नहीं रहबै सैया माटी के घर में, पक्का पीटा बाई दबला मजी, अब पक्का पीटा बाई दबला मजी पटना शहर में, पक्का पीटा बाई दबला मजी पटना शहर में, पक्का पीटा बाई दबला मजी। गेदा गेदा ई मनसा के देख, आय हम एम्हर काम काज में लागल रहै छी आ ई मनसा हर हमेशा मचन्ना तर में आबि के गांजा पियैत रहै है। आय रे रे, गांजे पीला से पेट भरि जेतौ? आय। गांजा नहि पीबै तऽ हम जीबो नहि करबै। हम मौगी भऽ कऽ ई सबटा काम काज करै छी। आय थैर खड़लहुँ, गोबर करसी उठेलहुँ, थैर खड़ै छी, माल जाल के सानी पानी लगेलहुँ हन। आय सब किछु केलहुँ हम अकेला मौगी भऽ कऽ, आ तू तऽ गांजा पिए में लागल रहै छै, आ छोटका छोटकी जे है कन हर हमेशा घरे में घुसियाल रहै कन, आ तू किया नहि कुछ कहै छी ओकरा? आय हम जब बिगड़ै छियै आ बात नहि मानै छी तऽ की करबै से? हाँ, ओनाहिते तोरा सबके बात नहि मानतौ, आब नहि मानतौ, आ खेतौ एके ठान एके ठान कऽ धऽ के देबै आ उगाड़ि के भरि आ थारी नहि तऽ आलू पर माटि चढ़ा देलियै आ कमसौनी सब दऽ देलै बैगन में आ टमाटर में। दुनू श्याम भाव हम खटै छी, आ ओ छोटका छोटकी तऽ अपन बैसल रहैया, आ खाना बनल में अपन चारि थारी उबारि लैया, खा लैया। आँय, आ एको रत्ती धनि फिकर रहै का से कोन काज कतऽ पड़ल छै? आँय, ओकरा एको रत्ती ध्यान नहि छै कोन खेत में जाउ आ नहि जाउ से। सब मर्दाबा तोरे ढिलाई हो, सब तोरे ढिलाई हो। हम कहैत रहै छियौ, हम नहि रहै वाला छियौ एहि घर में, चल पटना में जमीन लऽ कऽ ओतै घर बना के रहब दुनू प्राणी। पटना पटना जेबै तऽ घटना करै लए? हाँ, घटना करै लए जाइ कन कहलकै नहि ककर दुनू वाला पै। आँय, दोसर बात करै छै ले देख मर्द। हाँ, आइ जब तक तू अपना भावो के आ छोटका भाई के नहीं कुछ कभी, तब तक हम चैन नहीं रहे वाला छियो। जो एखन के एखन ओकरा कही किया नहीं काम काज करे है कन। आँय, जाइ छियै कहै छियै ओकरा, एते ने झाड़बै छै तऽ फेर कथी लए? हाँ, आ नहीं करतै तऽ हमरा अपन भीन कऽ दे, हम भीने रहब दुनू श्या बहू अपन। आँय, हम ओकरा सबके साथे नहीं रहब। पहिले सबटा जाइ छै बुढ़बा सब- बुढ़िया करबाबै है कान, सबटा बुढ़बा बुढ़िया। आँय, बाप रे, एना भाई, काम नहि। लोग केलकै? आँय, काम कोई करैत करते करैत करते अथी मरे आ कोई बैठल रहता है चार थारी हे! के थाली में हेतै। आँय, खाली ढीले हरबी बढ़िया से हेरू, बढ़िया से खाली ढीले हरबी हे। माथा बाप रे सारी लिया। बाप। क्या दाय गे दाय, एको रति शरम विचार होय है? आँय, शरम विचार होय है? ढीले से है। भैंसुर एलै कन ढीले है। झाँपै छी। हट त कथी करिए, भैंसुर बगैर खांस ले आइतै त भाबो की घोग तानि लेतै। दूर जाओ, घोग तानि लेतै, घोग तानि लेतै। आँय? एना जे दुनू श्याम बैसल रहै छियै से कथी लए? की? आँय? कोनो काम धंधा अहाँ दुनू श्याम कोन काम करिए, कोन काम करिए? काहे आप लोग देखी- दुनू देखी चिल्ला रहे? मर्दावा। काहे चिल्ला काम रहे? नहि छै, माल जाल नहि छै, सानी सबने तेल सोचते छी। त काहे ला हम सब माल जाल करिए? कोन भैया- जरूरी हमरा सबके माल जाल करे के? देखिए हाँ, भैया, ओनाहिते नहि है जरूरी। आँय, आ दूध जे होय है माल के तऽ पियैत काल में बड़ चौकस रहै छै दुनू श्याबू। त केकरो अर्जल? भरि भरि गिलास पियै छी। सास ससुर के अर्जल? कथी सास सब बियाह करै ससुर छै? के सास अर्जल ससुर तऽ नहि। करै लए आबैया, आँय? करै लए आबैया। सास ससुर दूगो बेटा जलमलकै है, एकटा नहि। हाँ, बुझलखिन तऽ ने? इहो ने कहलकै सास ससुर के बड़का बड़की करतै आ छोटका छोटकी अपन बैस के खेतै। भाभी जी इहो मत ने को- कहलकै। अरे काहे इतना चन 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 है चन के कर रहे छै हैं? तऽ चुपे रहू। जाइए ना आप अपना अपना काज कीजिए चुपे ना। रहू। हाँ, तू यहाँ कार भैया। आइले है दुनू मर्दा मौगी पट्ठा नहीं से लड़े ला। जाइए, जाइए। बुझै है कि मंगरुआ के मंगरुआ के बहु कुछ बोलबे नहीं करे है, ताहि दुआरे चढ़े ला आइले है। गे, हमरा लग नहीं गे, है। हमरा की जरूरी है? हमरा की जरूरी है तोरा से लड़े के? हम तऽ लड़बै बुढ़बा बुढ़िया से। हाँ जाइए जाइए बुढ़बा लड़िएगा। बुढ़िया तऽ तोरा बुढ़बा सबके बुढ़िया से चश्मे में। लड़त न तऽ हमरा लग किया आएलखिन हँ सुनाबे ला? आ हमरा आबै लग है। सुनाबे। आ आबै हो बुढ़बा बुढ़िया तकर बाद हम तऽ कहै छी। हमरा बुढ़बा बुढ़िया से डर लगै है। हाँ। कोनो हम बुढ़बा बुढ़िया से चल, चल रे डराइ मर्दा। छियै? चल जाइए। बुढ़बा बुढ़िया के आबै छी। आर कस खोजैत रहै उ एक करबाबै हो एते। आँय, सब चीज की छियै ककरो नौकरानी छियै रे? कह कह के दिए हम खाइ ले। ए ज्यादा मत बोलिए। ए बजबै तऽ के की कहलत हमरा? के की कहलत? हम नहीं बोल रहे थे, क्या की कर रहे हैं? गे दाय गे दाय। आँय, हाँ गे, तू सब अथी छै जे हमरा सबके खचारि के पिचारि देबै सौ तीन सब गे। आँय, देखी तऽ देखली न मर्दबा? देखली न? देखलियै। केना ई मुँह लागल जवाब देलकौ? आँय, मुंह दबा की साफे जवाब दऽ देलकै तेहन से ते मोन नहि होइ छलै ओकरा जे मुंह लगाउ। आ आबै दै छियै बुढ़वा बुढ़िया के, आ तकर बाद हम सबटा बात बतबै छियै आ कहबै हमरा दुनू प्राणीके भिन्न कऽ दै लए। हम भिन्ने रहब, हम नहि एक साथ रहबै, नहि एक साथ रहब। हैया एलै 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 घुमंत्री कऽ कऽ। की बात किया ते गरमेल छी? कोनो बात किया? केना नहि गरमायल रहू? आँय, केना नहि गरमायल रहू? कोइ करते करते मरता आ कोइ बैसले बैसले खेतै। अहाँके कहऽ के मतलब? हमर कहै के की मतलब रहत? हम एते काम काज करै छी, भोरे उठै छी, बर्तन बासन करै छी, चूल्हा चौका करै छी, आ घर छूटैया तऽ बर्थनी पर आबै छी तऽ माल जाल के करै छी। आँय, आ एको रत्ती छोटका छोटकी के नहि एको रत्ती शरम विचार होय कन जे जाके संग साथ दिए काम काज में, आँय, हाथ बटा दिए। नहीं करे है वो। एको रत्ती नहि काम करै छै, नहि माल जाल के देखै छै, अरे नहि किछो। साफ काम चोरनी है दुनू, साफ काम चोरनी। ओहो छौड़ा तेहने है छोटका, आ ओकरो कनिया तेहने छै। गेलियै एक तऽ रत्ती ढील काम हेरे छलै। करे नहि चाहे है। की कहलही? गेलियै तऽ ढील हेरे छलै कनिया के। बुझलियै? छोड़ा मंगरू अपन बहू के ढील हेरे। हाँ। क्या हमर कहिया? से नहि, हमरा नहि ढील हेर सकैया। हम किया नहि बैसै छी कि हमर काम काज पछुआ जायत? ओकरे जी का अहूँ भऽ जेब, ओकरे जी का केना नहि होयब? कनिको लाज विचार नहि छै। होय पड़तै आब, आब होय पड़तै। हम तऽ कहै छियनि कि हमरा दुनू प्राणी के भिन्न कऽ दू। केहन बात हम नहि रहब एक घर साथ। के बड़ दियादनी छै, अहाँ नहि समझदार बनबै तऽ फेर घर द्वार कोना चलत ये कनिया? अरे कते बुढ़- दिन के हम सब छी आब, आइ दुनू बुढ़वा बुढ़िया मरि कते जायब, दिन घर गम दुआर खा के तबाह। रहियै इएह कथी ने, कते दिन गम खाइए? आँय, एक दिन कहलियै नहि केलकै तऽ कोइ बात नहि, दू दिन कहलियै नहि केलकै तऽ कोइ बात नहि, आइया सब दिन का एकरा ढर्रा भऽ गेलै। आँय, कनिया दूगो बात बर्दाश्त कऽ के रहू ने। बर्दाश्त कऽ बर्दाश्त कऽ। करतै। जाइ छी एगो बात कहै लए से काम काज किया नहि केलियै, ताहि खातिर हमरा 10टा बात कनिया, कहि देलक। आँय, ओते- ओते हमरा खिचारत पिचारत। ओते तमसाउ ने, तमसाउ ने, कहै छी छोटकी के चलू। से कैला वना करै छै। कहू तऽ दुनू दियादनी मिलजुल के रहतै ना, आ से हरदम झगड़ा लड़ाई करे है हरदम। क्या क्या खिट खिट करे लागे है कन, बाप रे बाप। हम किछो नहि जानी बाबूजी, एना मे- हमरा अपन दुनू प्राणी के अलग कऽ देथिन, हम अलगे भनसा बना के खेबै। आ केहन बात करै छी? नहि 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 नहि, नहि, एक तोहर साथ बात नहि रहै वाला नहि। छी। सौग में नहि रहै छी। जिन्ना जी ता तक अलग नहि हम करब, हमरा मरला के बाद भऽ जाब अलग। जे कर कर तो मरला के बाद करिहा, जिंदा जीता जिंदगी तो कुछ नहीं। बाजी न मरता बा। तऽ अलगे हमरा बढ़िया रहत, हरर खटसा के नीक रहत हमरा। अच्छा रुक। है कहाँ? कहे देखै छियै का दुनू के, रुक। रे कथी मंगरुआ करै किया छै? रे? कथी करै छै? रे मंगरुआ, ए मंगरुआ, अतै रह आ सबटा बात बाजी एक मर्दाबा, सबटा बात कहिहे। बजबै ने केना सबटी बात? हाँ, गोपा गोपा चुप्पा जकाँ जे बैसल रहै छी आ सुनैत रहै छी से वाला बात नहि आब हेतै, नहि हेतै। सब बात कहबै जे जे करै छै नाटक घर में से। के छियै? ककरो नौरी छियै आ तू जे दुनू। कऽ कऽ के आ खिएबै? कनी। आँय, आय सब दिन कथी है घर में रे टंटा? आय कथी है झगड़ा लड़ाई सब दिन घर में? ई बिसाही कि नहीं बिसाही है? हाय my, पहिले अपन बेटा बड़का बेटा पुतोह के समझाती, एनी टाइम हमरा से अरकस खो जाए एनी टाइम। ये कनिया कथी छियै? अहाँ तऽ चुपे रहू। ई सब ने घर में झगड़ा जते होय ने सबटा के जय रहै छी। हां, जते झगड़ा लड़ाई होय सबके जय रहै कथी छी। झगड़ा के जय रे? कथी झगड़ा के जय? सतबरता सतबरती है देखै छी। दुनू। देखलखी अहाँ जे देखलखी चिल्लाइ छै। केहन जवाब दै छै? हम बात करै छी, अहाँ चुपू ना, बात करै छी ना हम। अहाँ जे कहू दुनू प्राणी काम चोर नहीं है, दुनू प्राणी एक नंबर के काम चोर छी, कोनो काम करला नहीं चाहे छी। आय नहीं अहाँ सब खेती पथारी करबै ने, घर एगो दुआर बेटा देखबै। पैदा केलखिन कि दूगो बेटा पैदा केलखिन? तो वएह कथी धोचवा धोचनिया के हाथे नहि रहबै, हमरा अल्लाह कऽ देथिन। कनिया जवान पर है लगा किया दियौ। नहि रहबै अहाँ? बड़ हमरा बड़ कबे के धोचबा आ, से धोचनिया बड़ हमरा छै। कबे? आँय? गे तू अपने छै धोचबा धोचनिया। के धोचिया? गे। एहन करम कैले कि एगो मुसरियो ने पैदा भेलो। चुप गे रहू तो तोरे कहाँ भऽ तोरे गेलौ? कोन भेलौ? तोरे कोन भऽ गेलौ? कनिया चुप रहू ना, यहाँ चुप रहू ना। ये हमरा ताना मारता। हमर बात सुनब, दुनू सुनब हमर बात। हाँ बाज, की कहै छै? बाज तू बाज। देखू कनिया, एना सब दिन घर में काई खिटखिट हम नहीं होय देब, बुझलिए ना? जब घर में छी त दुनू दियादनी में मिलजुल कर रहू। हैं, सब दिन कथी है लड़नाइ? कथी है? अगर अहाँ समझदार छी त बड़ दियादनी गाय माल करे त यहाँ भनसे भात देख लिया। हैं, चाहे उ घासे मसाला चल जा है, अहाँ करी खेती दिसन चल जा। हैं, नहीं, दुनू दियादनी सबटा मिलकर कऽ कऽ के मतलब- आगे में दिए। तू तो रे, तू तो एक नंबर के छ, तू तो एक नंबर के छ। मोगिया भऽ गेल, मोगिया मोगिया। भऽ गेलै। बहू के ढीठ लागै छै। भैया जरे जेबे तो खेती पथारी देखबे से नहीं होय। हा अरे बाप बूढ़ भेलो, बूढ़े बूढ़े बापे करैत रहता हो। नहीं, हम जाके कोदारी दा खेत ताम दिए घर कोदारी लऽ के हम कियारी बना देबै जाके। बहू के समझैता नहीं, लड़ता हुनटे बहू के साथे लड़ता। देखू करिया, जे भेलै से भेलै, आब हम नहीं चाहे छी कि हमरा घर हिनका में कहै के मतलब की छन कि बहू के मार है आय है हमर के बहू कहल के बहू के मारे अहाँ के बोले के सलीब है ई बात कहल के हम हमर नहीं कनिया चाहे छी कि केकरो मारे केकरो झगड़ा लड़ाई होय हम बस एतबे चाहे छी दुनू भाई मिल कर रहू दुनू दियादनी मिल कर रहू ताकि हमहू दुनू प्राणी चैन से अपन बुढ़ारी काटू आय एना काय खिटखिट नहीं देखू सब दिन घर में अस्सी यहाँ सब बात नहीं हमर बुझै छी कोना बुझतै कोना बुझतै ई सब है बड़की दिन भरा का कह दहा सबके की कहली? हटावा जे जहाँ आए सब बांट उठ दहा की कहली हाँ, तो कह दो ना कह दो कह दे हाँ हाँ दहु ना जो हाँ। चल जो अपन सासुर जो कथी ला बहू के लगा कथी ला जाइए जो बहू के लगा एकरो होते भगा रहिए। एकरो दुनू के भगा ना सासुर एकरो दुनू के भगा भाग, किया नहीं हम भागबै किया भागबै? किया नहीं भागबै आँय अहाँ दुनू रहबै आ हम दुनू भागबै एहन कहाँ के नियम है कहाँ के नियम है अरे घर में नहीं करबी तऽ तोरा भागी पड़तौ भगाथिन घर से हमरा जीता जिंदगी फांट बंटवारा नहीं होतो बुझले दुनू कान खोल के सुन ले मैं एगो बात सुन लौ कथी अरे एहि घर में तबिये रह सकै है कन आ तबिये हम एक ठन रह सकै छियै कि हम बथानी करबै तऽ ई घर घर आंगन करबै। सही बात करऽ पड़त कनिया अहाँके हम भनसा बनेबै ठीक है माय हम करबै एक शर्त पर करबै कथी? लेकिन ई दुनू मर्दा मौगी हमरा पर हुकुम नहीं चलेते किया कि हमरा सास ससुर जिंदा है सास ससुर जे कहते से करबै ई हम दुनू के किया बात कुछ हम नहीं कहबै? बोलबै। और दियादनी है अगर दूगो बात कह जाए तऽ अहाँके सहन नहि कऽ सकै नहीं नहीं बाबूजी नहि हम कऽ सकै कथी लए छियै। कहबै जब काम काज हमरा करतै सबके तऽ बड़ हम धैर्य कथी छलै आ जब हम काम सब नहि मानै छलै बात आ जब काम काज करबे करते तो बड़के दियादनी कहियो हम कुछो बर्तने माजि लेबै ई अपन खाने चढ़ा देतै आँय, हम अंगने घर कऽ लेबै ई अपन चूल्हिए नीप देतै सही बात एकदम कखनो सही। झगड़ा हेतै मैं दोनों दियादनी हिल मिल कर रहू हाय हिल मिल के नहीं रहता खाली झगड़ा करता भोरे भोरे उठता झगड़ा करता खाली झगड़ा कर घर दिया, के घर में बंटवारा कथी कर दिया, बंटवारा कर बिसाइ दिया। छै कथी बंटवारा ठीक है हम काम काज करबै तो जाओ जाओ चलू हे चलू आरो लोग कोनो अपन काम काम काज बाकी है जे हाँ करैये? बाकी छै जो कोदारी खेत लगा में खेत गेहूं के क्यारी बना घर जो कोदारी लेके जो खेत पर तू कोदारी लके ठीक है नाश्ता लेने आब बना के बड़की है हाँ मैं देखो देखो कन्या एते जल्दी नहीं हड़बड़ाइला होय है प्यार से समझेबे बुझेबे तो सब बुझते बुझलो ना देखथिन ने हम तऽ एगो बात कहलियै इएह दुआरे ने कि काम काज दुनू दुई आदमी मिल बेस मिल अहाँके व्यवहार के बात करब तऽ बुझलहुँ। जल्दी भऽ जायत अहाँ के बात सही छै बुझलो हम बुझलो आ तब हमरा पर ओना कऽ कऽ उठै छै छोटका छोटकी जाओ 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 गाय माल के देखियो सानी लगा देखै छियै सानी पानी देख हाँ। देखियो जाओ बुझलियै देखलियै प्यार से समझलियै दुनू बुझले कि नहीं बुझले आ से झगड़ा लड़ाई हरदम करैत रहे झगड़ा लड़ाई करैत रहे के अरे हमरा तऽ खराब इएह छोटकिए है कन खैर छोड़ू आब दुनू समझ बुझ गेलै ई नीक बात है कि दुनू हिल मिल के अपन रहते घर में आय तब दुनू के चैन से कतौ बैठल रहब कोनो चिंता फिक्र नहीं घर के कहियो तऽ आय सब्सक्राइबर बाबू सही ना हम के लिए याओ आय खाली कहे है बेटा पुतोह बंटवारा कर दे बंटवारा कर दे बंटवारा कऽ कऽ की होतै ओना में परिवार बैठ जाइ है लेकिन घर के जे मुखिया होइ छै ओकरे हाथ में सब कुछ रहै कि अपन परिवार के केना के समेट कऽ एकता कऽ कऽ रखै छै केना के एकता कऽ कऽ रखै छै ताहि दुआरे हम दुनू बेटा पुतोहके एक जगह समझा बुझा कऽ केलिए हिल मिल कऽ काम काज करतै कैला झगड़ा लड़ाइ होतै आँय सबसे बेसी झगड़ा लड़ाइ कि काम काज ऊ नहि करे है ऊ नहि करे है अरे हिल मिल के करतै तऽ काम के पते नहि लगतै कोन दऽ कऽ भऽ गेलै हाँ, अरे हिल मिल के रहू फैमिली में आइ तब दौड़ दियादनी छी तऽ हिल मिल के रह हिल मिल से रहबै तऽ घर उन्नति करत तरक्की करत आ झगड़ा जे करबै तऽ घर कहियो तरक्की नहि करत कहियो विकास नहि करब अहाँ सब ताहि दुआरे हिल मिल के रहू आ ताहि दुआरे कहै छी जेहन हमर बेटा पुतोह सब करै छल ओहन गलती अपने सब नहि करब और हाँ घर के अगर मुखिया छी अहाँ तऽ पूरा परिवार के सम्मिलित राखू समेट के राखू